सुनू ने, कोई जे एतै अहाँके रिश्तेदार, चाहे अहाँके भाई भैयारी, चाहे माय बाप, एक पीस ने हम देबै केकरो। हाँ तऽ ये खुल्ला खोना ता। मछली भात आ कुल्ला खा, इएह दुआरे तू अलग भेली हन ता। जे सबके जे है हरका का या अपने जे लेबै गरका का खोखू। हम तऽ इएह दिन के इंतजार बौआ। करियै, मनाबैत रहियै। बौआ रे। हाँ बाबू। बौआ, कहलिया कि कुछ पाइ दे ना, जाइ छी दवाइ लए कनी। पैसा? हाँ। पैसा बाबू जे है अथी। हाँ अथी सुनू, पहिले हमरा बात करऽ दिअ, अहाँ तऽ बात करिते रहै छी। ई जे एलखिन हन ना बाबूजी पैसा ले, से आओर बेटा पुतोह नहि छनि हिनका की? हाँ, आब तऽ हम भिन्न भऽ गेलियै, तऽ आब हमरा नहि छै हिनका आर से मतलब। अपन जाथिन ओ बेटा पुतोह लगे। देखियौ कनिया, इहो हमरो बेटे है ने यार, आँय, तऽ हम एकरा से नहि मांगबै तऽ हम ककरा जइयै कहै लए? आहा, बेटा रे, हम तऽ बहुते सेवा कऽ देलकनि, हिनको कऽ देलकै, माइयो के कऽ देलकनि, लेकिन आब नहि हमरा सब जे छै कुछो मांगथिन। हम जे छै से अलग छी। ई छथिन कोठा वाला घर में, ओहि बेटा पुतोह के लऽ कऽ आ सब छथिन, आ हम जे छै से या टुटली मरैया बना कऽ अपन अलग छी। अरे लेकिन हमरा लग नहि आती। के बड़ा बड़ा तू कला बचा आय? हम कथी बाजै छी? हम ठीके बाजै छी। बाबू। की कह ने। पाइ रहै, लेकिन जे मछली में कनी खर्चा भऽ गेलै, बुझल हक? तऽ परसू लऽ लेबऽ से नहि होतै? अच्छा, तू रोज रोज मीट मांस सब खाइत रह, आँय, आ दवाइ लए पाइ मांगियो तऽ तो कहै छी पाइ सधि गेलै। नहि रे? तू कहता ना हमरा दवाई के बारे में ना, मछली नहीं लेतिए हम। अरे, जखन ते बीमार लोग पड़े तखन ते मांगे है कि तोरा जखन तखन कहतो निको रहबै तब कहबो पैसा दे ले, आँय। नहीं ध्यान में रहलै तऽ की करिए? अहाँ जेहन बात कहै छियै जे पहिले हमरा बाबू तऽ कहिते रहे ने, तऽ हम मछली नहि आनते रह, दवाइ आनि देते रह। हमरा मन यऽ शौख लागल अखन मछली खाइके, आ जैतियै रह बाबूजीके दवाइ ले, ई हमर कदाइ नहि हुआ। हाँ, तोरा मछली